मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। मोर जान हो राधा। प्रणाम पंडित जी। दन दनाइत रह। मोर कुम्हर यो पंडित जी। हम कुम्हरो जाइ छै तेज तोरा कोन लेनी देनी छौ से कहता। नहीं एना झाड़ी ताड़ी में कहलिए कुम्हर जाइ छै पंडित जी। फेरो पर टोकला किया तू से कहते पहले। कह पड़ते ना कुम्हर जाइ छै। जतरा बना के जाइत एकटा बूटी के खोज में, आ जो कहीं नहीं मिलले तोरा ही लाठी से दो पिट्ठी ससारि के। पोटरी में की छै उमर पंडित जी? बट ए पोटरी में जग जाप के सामान छै, किछ से किछ छुबि दे, कहीं कहाँ हाथ रहो तोहर सथा मथा हाथ लगे गंदा हाथ लगे छुबि लै छै। चल चल। नहीं पूछ लेलू आ की छै पोटरी में। अब सब बात तोरा बूता नहीं, हमरा कोन जरूरी छै, कहलियौ ने तोरा ई जग जाप के सामान छै। चल जो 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 पंडित जी भेट जात भेटता। सात पंडित जी तो कहलकै पूजा का सामग्री छे, टेबलिए तो गुज गुज करैत रहे ना, एहिमे कोनो भास जरूर गड़बड़ छै। चल पहले बार हम निकले हैं घर से किसी अनजाने के संग। आह माय गे, के छी यौ? बाप रे, ओह अहाँ छी, भाग। अहाँ जे छी ने देख के हमरा एना नहि डरा देली कि हमरा डर से बुझाय पूरा शरीर थाक कांपऽ लागल। गे बुझनी, अखनी तक तू हमरा चिन्ह नहि सकली। हाँ तऽ अहाँ आँखि बंद कऽ तऽ हम पीछा थोड़ा तकल कि अहाँ छियै, आइ बचि गेलै तऽ दोसरा को रहितै तऽ हम हँसुए फैक दितियै। बचि गेलियै हमहूँ तब तऽ बुझनी। आ कते लेट कऽ देलियै अहाँ, आब जनै छी कि आब हमरा घर जाइके टाइम भेलै तभी एलियै हँ। कहूँ रास्तामे तते उचक्का सब भेटैए ने, कोइ कहलक कत कुम्हर चललियै पंडीजी, कोइ कहलक पंडीजी पतरा देख दिअ, हमर विवाहके दिन छै, हमर अपन एहिठिना सेटिंग मिलिए ने रहल छै आ लोगक हम कते देखैत रही सब। तऽ एना करते अहाँ सादा ड्रेस में कला ने अबै छी, कला पंडीजी जकाँ अबै छी जे सब टोकैत रहैया। हेतै ने? ठीक है। बुझनी। कहू ने। बुझनी, मौका मिलल छै। कहली ने कि ओन्नी कोइ नहि रहै छै, हम अहाँके ओहि दिना कहने रही, आ नि कोइ टोखू वाला देखू वाला नहि। तैयो हमरा डर होइए बुझनी, कोइ कहीं चलि ना आबै कोनो चीज। यौ अहाँ पंडीजी छी, डराइ किया छी? कहबै हम हाथ देखाबै छलियै धिया पुता के चलते। जंगल झाड़ में हाथ को देखै छै? तऽ जहाँ पंडीजी मिल गेलै तोहे ने देखबै, से कहि देबै। नहि डराउ ने, हम छी ने। ठीक कहला पंडीजी, ठीक कहला। गे बुझनी, कनि कनि लार लाबै छियै, एगो गढ़तौ, सुतबही ने तऽ एगो गढ़तौ, हम लार लाबै छियै, तू बैठल। ठीक है, तऽ बैठल बैठल। जल्दी आउ। पंडिया जी छथिन ने, बड हमरा मानै छथिन। एहि पर बैस ने बुझनी, एहि पर बैस ने। बैस चलू ने। अपना सबके चलते सामान सब जहाँ तहाँ धराइले रहै छै। जानै छलै खेतो वाला कि लार राखि देबै तऽ पंडीजी आब बैठने बैठतै। कहू ने। बुझनी, ये हमरा तऽ ओहिके बन हटल रहन कनि कनि केना लगै छै। अहूँ जे छी ने एहन बात बाज जाइ छी, एते सुनसान जगह में हटिए लाइली हमरा से मिले। हमरा गुदगुदी लगैया गै देह में। अहाँके हमरा गुदगुदी लागैत रहैया, दू आदमी छी आ कोइ नहि छै तऽ गुदगुदी नहि लागत? निकाल छुबियो तोरा। एहिमे शर्माए के की बात यऽ, दू आदमी तऽ छी। एकटा बात कहू? अहाँ सब दिन हमरा से मिलऽ चाहैत रहै छी, अहाँके जे मन से हमरा कहै छी, हम सहि लै छी कि चलू हमरा से प्रेम करै छी, लेकिन आइ तक अहाँ अपना हाथ से एगो चॉकलेटो तक नहि देलियै, एगो कुछो जे हमरा दे देती कि बुधनी ले, तोरा से हम प्रेम करै छी तऽ कुछो दै छियौ, कुछो नहि आइ तक हमरा दे। बुधनी चिंता तू जुइन कर गे, आइ जे चीज लावलियो हन तोरा खातिर, तोहू देखबिन तोरो मिजाज खुश भए जेतौ। गे माय, आइ हमरा ले लेलियै या कथी यौ, कनि हमरा देखाउ ने। कहिके हमरा कनि लाज होइए। बाप रे, अहाँके गिफ्ट के तऽ हम नहि पहनबै नहि कुछो करबै, चुपचाप देखैत रहबै सब। लेकिन लेकिन तोरा एकटा बात स्वीकारऽ पड़तौ। कथी? ओ जे लावने छै से हम अपने से पहिनेबो। गे माय के, कथी कहू कहू। नहि कहै तऽ हमरा कनि नहि बुझै छी, शरम लगैए कनि। तऽ कहू ने तब। अच्छा ठीक है, मंजूर यऽ, कहू। आँखि मुन, आँखि मुन, फेर ताकियह ने से कहि दै छियौ। खोल दू आँखि? नहि नहि नहि, अखनी रह। यो हमरा देखे ला बड़ा अथी होइया। रह न गे, तोरे देखे खातिर तऽ लाभ नहि छियौ गे बुधनी। ले आब ताकतै। पंडित जी अहाँके शरम नहि लागल खरीदलियै तऽ? बेस बदलि के गेल रहियै खरीदै लए। उहे तऽ कहै छै अहाँके जे लोक देखती कथी के तऽ अभी की खरीदै छै? नहि, दोसर बाजारमे गेली जखन हमरा केओ नहि चिन्हैत है, ओहोमे की दोकान पर मौगी रहै बैठल, तू बुझलकै अपना कनिया खातिर लैत हेतै। हम की जान, ओ की जाने गेलै जे अपन गर्लफ्रेंड खातिर लेलकै। बड्ड बुधियार छी यौ, लेकिन अहाँके पसन्द बड्ड नीक करबैया, जे कहू। बुझनी, हमरा बुझल रहै ने। आ एकेटा बात नहि, हमरा साइजो ने बुझल रहै। हाँ, ओ तऽ अहाँके बुझले है। ताहि लए कऽ हम बड़ी छाँटि के लेलियै। ओ कहै कनि बेसी लिअ, 34 के लिअ। हम कहलियै नहि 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 नहि, हमरा पसन्दसँ दिअ। आइ तक हमर दूल्हा के कुछ नहि बुझल छै, कते साइज छै, कथी छै, कुछ नहि, लेकिन अहाँ देखियौ, ताहि दुआरे ने हम कहै छी कि अहाँ एहिसँ बुझि हम तोहर कते ख्याल राखै छियै। ठीक छै पंडीजी, आ जबै तऽ आरो हमरा एगो सब रंग के आनि देब, बुझलियै? आ एतबे नहि, और कुछ एकर जोर आबै छै सेहो हमरा चाही। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। नहि कहऽ पड़तै, नहि कहऽ पड़तै। आइ के बाद हम अहाँ से और ज्यादा प्रेम करबै पंडीजी। देव नहि बिर गे, नहि बिर गे। अब चलू ने, कहीं बात करै छी। रहन रहन। रहना रहना, कोई आ जेतै तब। दो न कनि कला, नहि एतै कोइ गे, सुनसान छै गे। बुझनी, एकटा बात कहियौ? एहि मौका भेटल छै, कनि चौका हाना दे ने। दूर, अहाँके पूछे के की जरूरी है? हाँ, तऽ हम चौका छक्का हम दुआ लगा देब। ठीक छै। ए पंडित जी। गो बाबू, गो बाबू, ई कतऽ से चलि एलै गो बाबू? की करै छली एतऽ? कथी करै छलियै? कहाँ तुम कथी करै छियै? पंडित दादा, की करैत रहो? कथी करै पंडित जी? ई पंडित जे भागलो, ई की करैत रहो एहिठाम? कथी करै छलियै? अपन बैठे छलियै, हम घास काटै छलियै। बैठे छलै, घास काटै छलै कि गप होइ छलै? गप गप कैला होतै? हाथ देखबै छलियै। हाथ देखबै छली? घरमे देखबै छै कि एतऽ खेतमे देखबै छै हाथ? जहाँ मिलतै तोहे ना देखबै। अच्छा, जहाँ मिलतै तहाँ। चल घर चल आइ तू। कथी कऽ लेबहो घर जेबै तऽ आँय? कथी कऽ लेबह? चल न घर, आइ सबके कहबो, चल। कहबै तऽ हमहूँ कहि देबै कि हमरा साथ ई लड़का छलैया। चल, हमहूँ चलबो, तोरा से पहलिए चलबो। चल, हमहूँ कहि देबो तोरे नाम। छोड़ी से नहीं से सके वाला। ले ले, अपन काम कर, काम कर। बड़का बुझाइ छै कि हमरा से जीत जेतै बुधनी, से भगलै। आ पंडीजी पता नहि भागि ने तऽ गेलै कि जाइ छै देखे फेर।